ई छथि मनोहर शाह गुरुजीके उपनामसँ चर्चित आ योग गुरु। गुरुजी, एहि युग युग सिया गाम पुस्तकके विषयमे अपने की कहबै? जी, बहुत बहुत धन्यवाद पहिले अपनेके जे आइ जनकपुर धामके चिन्हाबैवला ई बुक छै। जनकपुर धामके हरेक कोना कोनाके चर्चा परिचर्चा एहिमे छै। जानकी मन्दिर मात्र नहि, यहाँके विभिन्न पोखरिए तालाबके बारेमे नहि, यहाँके विवाहेके बारेमे नहि, ई हरेक चीजके बारेमे जनकपुरके हरेक कोना कोना समेटल गेल एहि बुकमे हम देखली हँ, जे बहुत बढ़िआँ। हरेक युगमे ई जनकपुर रहै आओर ओहि जनकपुरके हरेक गुरु शिष्यके हिसाबसँ हरेक बच्चा बच्चा तकले हरेक युगमे एहि चीजके जानकारी होइ, एहिके बारेमे समझमे आबै, ताहिके चलते ई किताब जे छै अपने जे लिखल गेलैए, ई बहुत बहुत धन्यवादके कार्य छै, ताकि ई हमरा सबके जे सीताजीके नगरीके बहुत जगह जगह जे 12 बीघा मैदान छै ओहिके बारेमे, रङ्गभूमि मैदानके बारेमे इएहमे चर्चा हम देख रहल छी। जे चीज लोकके नहि बुझल रहै छै तऽ ई चीजके जानकारी एहि किताबके माध्यमसँ होतै, से हमरा जानकारी बुझ पड़ैत है। ताहि लेल ई विभिन्न जे ई किताब एकटा गुरुके रूपमे काम करतै, जे विभिन्न शिष्यके लागि, अर्थात जे पढ़ैवला लोक रहथिन तऽ ई जनकपुरके बारेमे ओ जानकारी लेबे सकथिन एहि गुरु रूपी बुकसँ, किताबसँ, से हम कहै छी।